सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। मैथिलीमे कि हिन्दीमे? सत्य, चित्त, आनन्द। सत शब्द जे छै अस धातुसँ बनल छै। कनि व्याकरणके गप छै। सत शब्द जे छै अस धातुसँ बनल छै, जिनकर अर्थ होइ छै जे छथिन, परम सत्य। भगवान कृष्ण जे छथिन से सत्य छथिन, जेकि परम सत्य छथिन। चित्त, चित्त के अर्थ होइ छै जागृति, आनंद। आनंदित, हमेशा आनंदित रहैत, खिलैत रहै। जेना पुष्प देखै छियै कि सुबहके खिल जाइ छथिन, शामके मुरझा जाइ छथिन, से नहि। एहन चीज से हर हमेशा खिलैत रहैत, सुबह, संध्या काल, रात्रि काल, हर हमेशा खिलैत रहैत और आनंद से रहैत। तो जागृति केनाइ जे होइ छै, हुनका चित्त कहल जाइ छै। और आनंद, सत्य, चित्त, आनंद। सत्य के मतलब जे छथिन परम सत्य। चित्त के अर्थ भेलै कि जागृति केनाइ, आ आनंद से हर हमेशा आनंदित रहथिन, हर हमेशा जे आनंदित रहथिन। देखने हेबनि, कथा सुनैत हेबनि, टीवी पर देखैत हेबनि भगवान कृष्ण के कथा। भगवान कृष्ण संगे कते दुख भेलनि, बहुत तरह के दुख हुनका झेलऽ पड़लनि। जन्म लेलखिन, एको दिन कम्प्लीट नहि भेल छलनि, पूर्ण नहि भेल छलनि। जन्म लैते देरी हुनकर जीवनमे बहुत प्रकारके, अनेक प्रकारके दुख शुरू भऽ गेलनि। लेकिन भगवान कृष्ण की केलखिन? कखनो अपन मनके उदास नहि हुअ देलखिन। अपन चित्तके कखनो मुरझा नहि देलखिन। हर हमेशा जागृत रहलखिन, आनंदित रहलखिन, आनंद से भरल छलखिन, आनंद से उत्सव करैत रहलखिन। हर प्रकार के दुख में जे आनंद भोगै छै, ओ साक्षात भगवान कृष्ण छथिन। हर तरह में मन फुलल रहै छनि, आनंद रहै छनि। हुनका सच्चिदानंद कहल गेलै हन। जे आनंदमय रहथि तो भगवान कृष्ण छथिन सच्चिदानंद। सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्मा। हे सच्चिदानंद भगवान कृष्ण, हे नारायण, हे हमर स्वामी, अंतर्यामी, मनमोहन, प्यारे, अहाँके हमर नमन अछि, हम अहाँके नमन करै छी। एहि जगतके, एहि जगतके उत्पत्ति केनहार, संहार केनाइ, पालन केनाइ, जे संकल्प मात्रसँ मनमे सोचै छथिन भगवान नारायण स्वयं परम पिता परमेश्वर कृष्ण माधव मनमे सोचै छथिन कि हुनका सोचला से ई संसार बनै छै, संसारके उत्पत्ति करै छथिन, पालन करै छथिन आओर संगमे संहार सेहो करै छथिन। ओ सच्चिदानंद स्वरूप भगवान के हम अहाँ नमस्कार करै छी। कहल गेलनि हन कि हम नमस्कार किया करी, हम नमन किया करी? हम पहिले भगवान के बारे में बुझि तो लिए, जिनका हम नमन करै छी, जिनका हमरा बारेमे, जिनका बारेमे अहाँ हमरा कहि रहल छी कि नमन करियौन, हुनका हम बुझि तऽ लियै, आखिर हम नमन किया करी? तऽ नमन एहि दुआरे करी, भगवान सच्चिदानंद जे छथिन, परम सत्य छथिन, से आनन्दके जागृत करै छथिन, सबके आनन्द दै छथिन आओर सब संगे आनन्द लैतो छथिन। ओ सच्चिदानंद स्वरूप जे छनि हुनकर, से बड़ा आनंदित छनि। तऽ हुनका एहि दुआरे नमस्कार करी, हुनका एहि दुआरे नमन करी, हुनका एहि दुआरे दंडवत करी, प्रणाम करी, किया तऽ ई संसार हुनके से उत्पत्ति होइ छनि, हुनके द्वारा पालन होइ छै आओर हुनके द्वारा विनाश भऽ जाइ छै। मनुष्यके जे जीवनमे कष्ट छै ओ तीन प्रकारके कष्ट छै। ताहि दुआरे भगवानके कहल गेलै हन तापत्राय विनाशाय। की कहल गेलै? तापत्राय विनाशाय। जे मनुष्यके, हर एक जीवके तीन प्रकारके तापके नाश कऽ दै छथिन। तीन प्रकारके केहन ताप? एकटा ताप छै आधिदैविक। बौआ गप नहि करू। आधिदैविक, आध्यात्मिक, आधि भौतिक। कोनो धरफड़ी नहि छै, कोनो जल्दीबाजी नहि छै। 3 दिनका कथा छियै, आइ काल्हि परसू। खूब आनन्दसँ एक एकटा शब्द सुनू। साप्ताहिक भागवतमे 7 दिनमे कथा विश्राम केनाइ रहै छै, सम्पूर्ण केनाइ रहै छै। 3 दिनके कथा छै, सत्संग भेलै ई। अहाँ किछु बजबै, हम किछु बजबै, ताहि दुआरे एक एकटा शब्दके समझि लिअ, दिमागमे, मनमे, दिलमे, बुद्धिमे प्रवेश करबा दियौन, ताकि जतबे ई 3 दिनमे सुनबै, यदि ओतबो अहाँ अपन जीवनमे विचार करैत रहियौ, मनन करैत रहबै, तऽ अहाँके जीवन सफल भऽ जायत, आनन्दित भऽ जायत। तऽ भगवानके किया प्रणाम करबाक चाही, किया नमन करबाक चाही सच्चिदानन्दके? किया तऽ परम शक्ति छथिन, आनन्दके जागृत करै छथिन, संगमे एहि संसार के उत्पत्ति, पालन और विनाश, संहार करे के सामर्थ्य राखै छथिन। और ई जीव के तापत्रय विनाशाय, ई जीव के 3 प्रकार के जे ताप छै, आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक, ई तीनों प्रकार के ताप के विलुप्त कऽ दै छथिन। ताहि दुआरे हुनका नमन करबाक चाही। आध्यात्मिक ताप की होइ छै? आध्यात्मिक ताप भेलै एहि शरीरसँ जे ताप होइ छै, कष्ट होइ छै, एहि मनसँ जे होइवला बीमारी छै, ओ की आबै छै? आध्यात्मिक तापमे आबै छै। आध्यात्मिक ताप मनसँ जे कोनो बीमारी भऽ गेल छै, शरीरमे कोनो बीमारी छै, बुखार छै, कोनो प्रकारके बीमारी छै। संगमे किछु गोटेके मनके बीमारी सेहो रहै छनि, जेकि आइ काल्हि मनोचिकित्सक लग जाय पड़ै छनि, साइकेट्रिस्ट लग जाय पड़ै छै। मनके ताप सेहो होइ छनि। धन सम्पत्ति सब किछु छनि, सुबह शाम सुन्दर भोजन, पवित्र भोजन प्राप्त करै छथि, ओहिके बादो कहै छथिन कि हमरा तऽ सबटा दुखे अछि। तऽ की भेलै? मनके दुख भेलै। तऽ शारीरिक कष्ट, शारीरिक बीमारी आ मनके बीमारी आध्यात्मिक तापमे आबै छै आओर भगवान हुनका विनाश कऽ दै छथिन। आध्यात्मिक तापके विनाश कऽ दै छथिन। ओहिके बाद आबै छै आधि भौतिक। आधि भौतिक की भेलै? आसपास के वातावरण से जे अशांति भेटै छै, दुख भेटै छै, जेना लाइट जलि रहल छै, तार जे कनि छुआ गेलै तऽ की भऽ गेलै? करेंट मारतै। कनि काल ज्यादा काल छूने रहबै तऽ उठा कऽ पटकि देथिन। आदि भौतिक भेलै ने कि भौतिकके तरफसँ बनायल ई प्रकृतिके ई जे मनुष्य बनेलखिन हन किछु, ओहिसँ कष्ट भऽ गेल। कतहु जाइ छी, देह पर गाछ खसि पड़ल, कोनो पहाड़ पर नदीमे जाइ छी, एहि भागसँ ओहि भाग होइले नदीमे बीचमे फँसि गेलहुँ। तऽ भगवान एहि सब प्रकारके दुःखके विनाश कऽ दै छथिन। बहुत तरहके छै आदि भौतिकमे, बहुत आबै छै। हम एकटा एकटा दूटा एग्जाम्पल कहलहुँ, उदाहरण। ओहिके बाद आबै छै आधिदैविक। आधिदैविकमे की भेलै? अचानक कोनो बीमारी भऽ गेल, अचानक कोनो कष्ट भऽ गेल, जेना पंडित सब लग जेबनि, ज्योतिषी लग, तऽ कहता कि अहाँके मंगलके ग्रह जे अछि कमजोर छथि। एहि मंगलके ग्रहके कमजोरके वजहसँ अहाँके अन्दर क्रोध ज्यादा अबैया। चंद्रमा कमजोर छथि, ताहि दुआरे मन चंचल अछि, मन भटकि रहल अछि। ई सब की ताप भेलै? आधि भौतिक, आधि दैविक। तऽ आध्यात्मिक, आधि भौतिक, आधि दैविक, ई तीनू तापके जे नाश करै छै, हुनके कहल गेलनि हन तापत्रय विनाशाय, हुनके सच्चिदानंद कहल गेलनि हन। और ओ के छथिन? तऽ परम पिता परमेश्वर श्री श्री कृष्ण चंद्र, भगवान श्री कृष्ण जे छथिन, श्री राधा माधव जे छथिन, वएह छथिन तापत्रय विनाशाय केनहार श्री सच्चिदानंद। मनुष्य मनुष्य का की चाही जीवन में? मनुष्य का जीवन में की चाही? मनुष्य का दूटा चीज चाही। ध्यान से सुनियो, ए मनुष्य का दूगो चीज चाही। एगो चीज की चाही? हर जीव का, हर मनुष्य का सुख चाही। चाही कि नहीं? हर इंसान का सुख चाही। और दोसर की छिए? दोसर चीज छिए कि हर मनुष्य का, हर जीव का दुख से मुक्ति। एकटा तऽ सुख भेटै आ दोसर हमरा जीवनमे जे दुख अछि तो दुख खत्म भऽ जाए, ओ दुख से मुक्ति भऽ जाए। ई दूगो चीज चाही। और हमर श्री राधा माधव जे छथिन, हुनका कहल गेलनि हन विश्वोत्पत्त्यादि हेतुवे, जे पूरा विश्वके उत्पत्ति करै छथिन, पालन करै छथिन, संहार करै छथिन। विश्वोत्पत्त्यादि हेतुवे यानी पूरा ब्रह्माण्डके जे रचना करै छथिन, उत्पन्न करै छथिन, ओ के छथिन? हमर भगवान श्री राधा माधव छथिन। तऽ हुनका हम नमन नहि करी तऽ किनका नमन करी? हुनका छोड़ि हम किनका नमन करी? द्रौपदी एकटा शब्द हे गोविंद, हे गोविंद कहि देलखिन, हाथ उठा लेलखिन, तऽ भगवान की केलखिन? साड़ी का बछार लगा देलखिन कि दुशासन एहन बलशाली साड़ीके खींचैत खींचैत थाकि गेलै। कहै छनि कि ये साड़ी बीच नारी है कि नारी बीच साड़ी है। हुनका पत्ते नहीं चललनि आ कि नारी की ही साड़ी है। हुनका पते नहीं चललनि कि साड़ी के बीच में नारी छै आ कि नारी के बीच में साड़ी छै, आ कि नारी जे छथिन सएह साड़ी छथिन। हुनका पते नहीं चललनि। दुशासन एहन बलशाली वीर मूर्छित भऽ गेलखिन। द्रौपदी के मुख से सिर्फ हे गोविंद के शब्द एलनि आ भगवान आबि गेलखिन। लिया वस्त्र। पुतना की करै लए एलखिन? पुतना की करै लए एलखिन? जहर दै के लेल। पुतना तऽ जहर दै के लेल एलखिन ने, लेकिन की भेलै? पुतना जहर दै के लेल एलखिन, लेकिन हुनका जे यशोदा मैया यशोदा के मोक्ष भेटलनि, वएह मोक्ष पुतना के भेटलनि। कम हुआ दयालु शरणम ब्रजेम, यानी कि एहन दयालु के छोड़ि कऽ हम किनका लग जाय? पुतना आयल छलखिन जहर पियाबै के लेल, लेकिन भगवान कृष्ण की केलखिन? माता के गति दऽ देलखिन। मातो में केहन? तऽ यशोदा मैया वाला गति हुनका दऽ देलखिन। यशोदा मैया जिनकर लार दुलार भेटै छनि, जिनके हाथे खेनाइ छथिन, जिनका हाथक डंडासँ मारि खाइ छथिन, उठै छथिन, बैसै छथिन, खेलै छथिन, कूदै छथिन, हुनकर गति पुतना के दऽ देलखिन। कम वो दयालु शरणम ब्रजेम, एहन दयालु को छोड़ के कतऽ जाए? अजामिल पापी छलथि, पाप से भरल छलनि जीवन, लेकिन ओ नारायण अपन संतान के कहलखिन, नारायण अपन संतान के कहलखिन, हे नारायण बचाओ हमरा। तऽ साक्षात परम पिता परमेश्वर नारायण जे छथिन अपन पार्षद के भेज देलखिन, जाओ हमर भक्त हमर याद कऽ रहल अछि। पार्षद कहैत रहि गेलखिन, हे भगवान ई अहाँके नहि याद करै छथि, ओ तऽ अपन पुत्रके याद करै छथिन। भगवान की कहलखिन? नारायण पहिले के छी? पहिले नारायण किनकर नाम? तऽ कहलखिन नाम तऽ नारायण अहीँके। तऽ कहलखिन बस भऽ गेलै, जाउ आनू गन हमर भक्तके। जीवन भरि वेश्यावृत्ति केलखिन, चोरी केलखिन, डकैती केलखिन, गंदगी जीवन जिलखिन, लेकिन एक शब्द नारायण कहि देलखिन तऽ हुनका मुक्ति भेट गेलनि। गजेंद्र, गजेंद्र के की भेलनि? अपना आप को थाकि गेलखिन, असमर्थ भऽ गेलखिन। ग्रह मगरमच्छ संगे युद्ध करैत करैत कई हजार वर्ष बीत गेल छलनि। जखन हुनका लगलनि कि आब हम असमर्थ छी अपन जीवनके बचाबैमे, तऽ अपन सुर ऊपर कऽ देलखिन आओर कहै छथिन, हे कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ कहलखिन, हे नाथ कहिते देरी माता लक्ष्मी जे छलखिन भगवान नारायण के हरि के प्रसादी के लेल थाली सजेने छलखिन, लेकिन ओ प्रसादी ओ खाना भोजन छोड़ि कऽ भगवान हरि ओतऽ से निकलि गेलखिन। आ माता लक्ष्मी जे पूछै छथिन कतऽ जाइ छी, तऽ नारायण जे कहलखिन हाथी गजेंद्र हाथी के पास, तऽ हाथी के ह सुनाई देलकनि माता लक्ष्मी के। हाथी के ह सुनलखिन लेकिन थ सुनाई नहीं देलकनि, से हाथी सुनलखिन से नहीं सुनाई देलकनि। ह सुनलखिन आ जामे में थ कहलखिन तामे में पहुंच गेलखिन गजेंद्र अपन भक्त के संभाले के लेल। तऽ एहन दयालु के छोड़ि कऽ कतऽ जाय जीवन में? किनकर यदि दोस्त के कमी अछि तऽ हिनका से पैघ मित्र के बनता कि एक मुट्ठी चावल लेलखिन हन, एक मुट्ठी चावल लेलखिन हन सुदामा के और सुदामा पूरी बना देलखिन हन। तऽ एहन मित्र कतऽ भेटता? एहन मित्र कतऽ भेटता? हिरण्यकश्यपु कते दुष्ट छलथि। हम छोट छोट चीज याद दिया रहल छी, कथा सबटा बुझल अछि अहाँ सबके, लेकिन छोट छोट चीज याद दिया रहल छी। अतः मनन केनाइ छै हर हमेशा, इएह कथाके चिन्तन करैके रहै छै, मनन करैके छै, बस उएहमे जीवन उद्धार छै। हिरण्यकश्यपु कते पापी छलखिन, कते दुष्ट प्रकृतिके छलखिन, लेकिन की भेलनि? हुनको उद्धार भऽ गेलनि। केना? तऽ एकटा पुत्र जे हुनकर छलनि प्रहलाद, ओ भगवान नारायण के शरणमे शरणागत भऽ गेलखिन। ताहि दुआरे तऽ एहिसँ नीक पुत्र अहाँके के भेटत? एहिसँ नीक पुत्र के भेटत? मित्र भऽ गेल, पुत्र भऽ गेल, पतिके पास आबि जाउ। जखन भगवान कृष्ण बाँसुरी बजेलखिन शरद पूर्णिमाके राति, शरद पूर्णिमाके राति जे बाँसुरी बजेलखिन, सब गोपी दौड़ल आबि गेलनि। तखन भगवान की कहै छथिन? स्वागतम ओ महाभागा। अरे स्वागत अछि अहाँके, एहि घनघोर जंगलमे अहाँ सबके स्वागत अछि। सब गोपी एकदम से मन खुश, वाह जाहि दुआरे हम एलहुँ। भगवान कृष्ण के बांसुरी तान सुनि कऽ, मधुर स्वर सुनि कऽ हम एलहुँ दौड़ल। भगवान हमरा बजेलथि, हम दौड़ कऽ आबि गेलहुँ और संगमे हमरा स्वागत कऽ रहल छथि। कहै छथि स्वागतम ओ महाभागा, स्वागत कऽ रहल छथि हमरा। की आनंद के गप अछि। फिर बादमे की कहै छथिन नारायण भगवान कृष्ण की कहै छथिन बादमे? द्रुतागमने कारिणम। कहलखिन अहाँके स्वागत तऽ अछि एहि घनघोर जंगलमे आबैके लेल, लेकिन एलहुँ किया? हँ गोपी सबके तऽ क्रोध जे छलनि नाक पर आबि गेलनि। से देखियौ बजाइयो लेलथि हन, स्वागतो केलथि हन, आ ऊपर से कहै छथि से किया एलहुँ? बड़ा बदमाश छथि। 10 श्लोकमे भगवान कृष्ण प्रश्न पुछलखिन से किया एलहुँ, की करब। तो गोपी सब 11 श्लोकमे गीत गेलखिन। ओ गीत कहल गेलै हन प्रणय गीत। कहै छथिन सब बात मानलहुँ, ई घनघोर जंगल छै, हम पतिके छोड़ि कऽ एलहुँ, पुत्रके छोड़ि कऽ एलहुँ, माताके छोड़ि कऽ एलहुँ। केओ किया तऽ गाय दुहै छलखिन तऽ दूध नहि छोड़ि देलखिन, केओ सुन्दर श्रृंगार कऽ रहल छलखिन अपन पतिके पास जाइके लेल, ओ छोड़ि देलखिन, केओ स्नान कऽ कऽ वस्त्र पहिरै छलखिन तऽ उल्टा सीधा वस्त्र पहिर कऽ आबि गेलखिन, केओ आँखिमे काजल लगाबै छलखिन तऽ एकटा आँखिमे काजल लगेलखिन, दोसर आँखिमे लगेबे नहि केलखिन, दौड़ल आबि गेलखिन। हुनका लगलनि कि ओहि मधुर तानमे जे छनि कृष्ण मनमोहन प्यारे हमरा बजा रहल छथि, तऽ किया हम लेट करी, हम दौड़ कऽ किया नहि जाय। आओर आबि कऽ कते नीक स्वागत भेलनि देखियौ। तऽ सब गोपी कहै छथिन ठीक छै प्यारे, अहाँके बात हम मानलहुँ कि आइ घनघोर जंगलमे एलहुँ, आधा रातिमे एलहुँ, शेर सिंह सब अगल बगल छै, हम बुझलहुँ। ओहिके बाद अहाँ हमरा पूछि रहल छी किया एलहुँ, तऽ हमरा एकटा प्रश्नके सही सही उत्तर दिअ। ध्यान से सुनियो मैया, सही सही हमरा जवाब दिया अहाँ। तऽ कहलखिन ठीक छै पूछू। तऽ कहै छथिन जखन स्त्रीके कोनो भी लड़कीके विवाह होइ छै तऽ विवाहके बाद लड़की विवाह भऽ कऽ पतिके घर जाइ छथिन, पतिके घर जाइ छथिन, ओहिके बाद पति जे छनि अपन फोटोग्राफ हुनका दऽ दै छथिन, फोटो दऽ दै छथिन कि अहाँ राखू आ हम देश विदेश जाइ छी धन उपार्जन करैके लेल। आओर ओ स्त्री जे छथि ओ फोटो देख कऽ सुबह शाम अपन दिलके शान्त करै छथि। तखन ओ फोटो जे छै उएह सबटा पति छियै हमर, ओ फोटो जे छै उएह ओ स्त्रीके पति भेलै। किया तऽ जखन खुशी होइ छथिन तऽ पतिके ओ फोटो जाके देखै छथिन आ दुखी होइ छथिन तखनो फोटोए जाके देखै छथिन। तऽ हमरा कहू सही छै गप? भगवान कृष्ण कहलखिन हँ सही छै। तऽ कहलखिन जखन हुनकर पति जे छनि आबि जेथिन घर पर देश विदेशसँ धन उपार्जन कऽ कऽ या जे भी काजे गेल छथिन ओ काज कऽ कऽ आबि गेलखिन तखन की करबाक चाही? ओहि स्त्रीके ओहि पत्नीके फोटोए सङ्गे फोटोएके देख कऽ खुश हेबाक चाही या सामने जे साक्षात छथिन पतिदेव हुनका देख कऽ खुश हेबाक चाही? तऽ भगवान कृष्ण चटसिन कहि देलखिन हँ सामने जे पति छथिन हुनका देख कऽ खुश हेबाक चाही। तऽ गोपी सब कहै छथिन इएह तऽ हम अहाँके समझाबऽ चाहै छी प्यारे मोहन, इएह चीज तऽ हम अहाँके समझाबऽ चाहै छी। तऽ कहलखिन ई केना हमरा समझेलहुँ, ई तऽ पता नहि की अहाँ समझेलहुँ, हम नहि बुझलियै। तऽ कहै छथिन जखन हम अहाँ धामसँ परम धामसँ आइ मृत लोक पर एलियै तखन हमर माताजी की केलखिन, एकटा पतिसँ विवाह कऽ देलखिन। तऽ ओ पति के छियै? एकटा सिर्फ फोटो छियै, असली पति ओ नहि छियै। असली पति तऽ अहाँ छियै, असली पति तऽ परम पिता परमेश्वर कृष्ण होइ छथिन, असली पिता तऽ हमर प्यारे मोहन होइ छथिन। तऽ हमर जे आइ प्यारे मोहन साक्षात हमरा सामने आबि गेल छथिन, तऽ आब कहू ओ नकली डुप्लीकेट पतिके हम राखी या अपन ओरिजिनल पति लग हम जाय? तऽ कहलखिन बात तऽ बड़ा बिल्कुल सही कहलहुँ। असली पति जे होइ छै स्त्रीके नारायण होइ छथिन, असली पुत्र जे होइ छथिन नारायण होइ छथिन, असली मित्र जे छथिन भगवान कृष्ण होइ छथिन। ताहि दुआरे भगवान कृष्णके अपन मानू, और भगवान कृष्ण के अपन बनि जाओ, एहिसँ पैघ और जीवन में किछु नहि छै। भगवान कृष्ण के अपन मनियौन आ भगवान कृष्ण के अपन बनि जेनाइ, इएह सबसँ पैघ चीज छै, और बाकी किछु नहि छै। बोल श्री सच्चिदानंद भगवान की, श्री राधा रानी की। भगवान के बनायल एहि संसार के देखियौ, कोयल जे छथिन कते सुन्दर आवाजसँ बाजै छथिन, कते मधुर स्वर छनि हुनका अन्दर छै ने। कोयलके अन्दर के देलकनि? कोयलके अपने नहि आबि गेलनि आवाज ना, भगवानके द्वारा बनायल गेल छै। भगवान नारायण बनेने छथिन, भगवान कृष्ण बनेने छथिन, परम पिता परमेश्वर बनेने छथिन। हम अहाँ भोजन करै छियै, हाथ से खाना भोजन हाथ से कयल जेतै, ताहि दुआरे भगवान हाथ दऽ देलखिन। ओ भोजनके मिलायल जेतै, चावल दालि सब्जी अचार चटनी भुजिया, ओ भोजनके जे मिलायल जेतै, ताहि दुआरे भगवान उंगली दऽ देलखिन। आओर की केलखिन? ओहि उंगलीसँ उठा कऽ भोजन तऽ सिर्फ अपना मुँहमे रखलियै, ओहिके चबाबैके लेल दाँत, स्वादके लेल जी, ओ धीरे धीरे गला, हरेक चीज भगवानके बनायल कते सुन्दर, कते कते सुन्दर चीज छथिन। जेना आर्किटेक्ट सुन्दर सुन्दर महल बनाबै छथिन, तऽ ओनाहिए भगवान देखियौ हमरा अहाँके एहि संसारके, प्रकृतिके, नेचरके कते सुन्दरसँ बनेलखिन हन। ई समझनाइ छै, मनुष्य नहि समझै छै, ई समझनाइ जरूरी छै। ई श्रीमद् भागवत जे छथि भगवान कृष्णके स्वरूप छथिन, आओर हमर अहाँके गुरु जे छथि कृष्ण छथि, परम पिता परमेश्वर पिता छथि, पुत्र छथि, मित्र छथि, सखा बंधु सब किछु छथि। हुनके संगे नाता जोड़ी आ हुनके संगे जीवन व्यतीत करी। ध्यान से देबै, कहल गेलै ने कि कुलमे एकटा नीक संतान भऽ जाय, भगवानके भक्त भऽ जाय, तऽ कए कुल तर जाइ छै? 21 पीढ़ी तर जाइ छथिन, छै ने? आओर जाहि कुलमे साक्षात भगवाने पुत्र बनि कऽ आबि जेथिन, तऽ ओहि कुलके की हेतै? 121 पीढ़ी तक केओ दुख रहतै? 121 पीढ़ी तऽ भगवानक भक्त भेला पर 21, तऽ साक्षात भगवान आबि जेथिन तऽ की हेतै? 121 कम छोटे कहलहुँ, कमे कहलहुँ। अनंत समय तक आनंदित रहथिन ओ कुल। तऽ ताहि दुआरे पुत्र यदि भगवान कृष्ण के मनबनि तऽ पुत्र अहाँके कखनो गारि देता? कखनो अहाँके पुत्र मारता? कखनो पुत्र अहाँके घर से निकालता? नहीं निकालता। किया नहीं निकालता? किया तो विश्वोत्पत्त्यादि हेतुवे विश्वगत उत्पन्न वएह करै छथिन। तापत्रय विनाशाय, हर प्रकार के ताप का विनाश कऽ दै छथिन। ताहि दुआरे भगवान कृष्ण के, नारायण के अपन पुत्र समझू और हुनकर संगे नारायण के अपन पति समझू, नारायण के अपन सर्वस्व समझू और जीवन के आनंद से आनंद बना लिया। ओहिसँ पैघ जीवन किछु नहि हेता। हमर अहाँके गुरु जे छथि भगवान नारायण छथि और श्रीमद् भागवत जे छथिन गुरु परम्परासँ आगे बढ़ल गेल छनि। नारायण जे छथिन भगवान नारायण हमर अहाँके जगत गुरु आदि गुरु छथिन। हुनकर शिष्य ब्रह्मा जी छथिन और ब्रह्मा जी के शिष्य जे छथिन नारद मुनि छथिन आ नारद जी के शिष्य के छथिन तो वेद व्यास जी छथिन और वेद व्यास जी के शिष्य के छथिन पुत्र कहियोन और शिष्य कहियोन तो साक्षात सुखदेव जी महाराज जे छथिन। सुखदेव जी महाराज व्यास जी महाराज के पुत्र सेहो छथिन और शिष्य सेहो छथिन। तऽ जिनकर पुत्र और शिष्य एक रहतनि सुखदेव जी महाराज और सुखदेव जी के द्वारा ई भागवत पूरा संसार में देल गेल छनि। ताहिसँ पैघ आनंदित और की भऽ सकै छै एहि संसार में। श्रीमद् भागवत एहन कथा छथिन, श्रीमद् भागवत महापुराण एहन छथिन से अहाँके मुक्तिके लेल गर्जना करै छथिन। श्रीमद् भागवत जे छथिन साप्ताहिक भागवत, वो भी कते दिनमे? साल 2 साल 6 महीनामे नहि, 7 दिन के अंदर में, 7 दिन के अंदर में अहाँके जीवन के मुक्ति जरूर भेटत। और एतबे नहि, चलैत फिरैत वाला जीव के नहि, यदि गलती से अहाँ जीवैत जीवैत कथा नहि सुनलहुँ तऽ मरला के बादो यदि अहाँके नाम से संकल्प भऽ जाय कि अहाँके फोटो राखि लेल जाय या सिर्फ मन में आनल जाय कि हम हुनका सुना रहल छी कथा, तऽ ओहियोमे जीवन की हेतनि आनन्द। मरला के बादो, मरला के बादो केहन, यदि अहाँ भूत प्रेत चुड़ैल भूत पिचासनी केहनो भी नीच खसल छी अपन कर्म के द्वारा, तो श्रीमद् भागवत कथा सुनला से अहाँके जीवन जे छै अहाँके मोक्ष प्राप्ति भेट जायत। आनंद जे जीवन में आबै छै से तऽ आबिते छै, संग में मोक्ष सेहो भेट जाइ छै। तऽ एकेटा श्रीमद् भागवत एहन कथा छथिन जेकि 7 दिन में मुक्ति दै के लेल गर्जना करै छथिन, आउ हमरा शरण, हम अहाँके मुक्ति देब। और एहि संसार में केओ एहन ग्रंथ नहि छै, एहन शास्त्र नहि छै। तऽ एहन शास्त्र के छोड़ि कऽ, एहन पावन पवित्र चीज के छोड़ि कऽ हम कई चीज में लागी। ठीक। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कऽ।